सीताराम सीताराम कहिए, जही विधि राखे राम ताही विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जही विधि राखे राम वही विधि रहिए। बुझियौ, गर्मी के समय जे है बड़ा खतरनाक, बड़ा खतरनाक। आ खास कऽ के एहि बेर के गर्मी तऽ बुझियौ नाको दम कऽ देलकै। ततेक हार्ड गर्मी है, ततेक हार्ड गर्मी है, हैं जे कोठा पर जे सिंटेक्स पड़ल रहे ताहिमे के पानी तते ने खौल जाइ है कि बुझियौ जे चावल देबै तऽ भात बनि जेतै। करुआ तेल जे रौदामे धऽ दियौ तऽ तते ने धीप जाय कि पापड़ तुरते छना जायत, तते हार्ड गर्मी है का। ही कहाँ दून जे 50 डिग्री सेल्सियस भऽ जाइ पावर, बुझलियै? आ तें दुआरे तंग तबाह भऽ जाइ छी गर्मीमे। की कहै छी का, ओ तऽ धन्यवाद अपना बेटाके दै छियै जे हमरा बैटरीक वाला जे है ई पंखा लगा देलक हन, तब जाकऽ जे हम गर्मीके जे ओते अथी नहि बुझै छियै। आँय, लेकिन जाहि घरमे लाइन कटि जाइत होतै ओकरा घरमे की बीतैत होतै का? आँय, गर्मीके कारण छरपटा कऽ आदमी रहि जाइत होतै का। ओ तऽ बेटा हमर बेचारा बाहरमे रहै है, कहलकै बाबू तोरा बैटरीक वाला लगा दै छियऽ, लाइन कटै या नहि कटै से कोनो मतलब नहि, लेकिन पंखा चलैत रहतऽ। ताहि दुआरे पंखा चलि रहल हन। आब सुतै छी, सुतैके टाइम भऽ गेल। सतनाम श्याबो, सतनाम श्याबो, सतनाम श्याबो। आ आहा, आब चारो नाल चित कऽ कऽ पड़ै छी, फोफ काटि कऽ बस भऽ गेलै। देह से हट के सुतू ना। की भेलै? सुतैयो नहि दैया तना। बज्जर अथी करै खसुआ छै के से नहि। देह में जेना बुझाय हमरा चुनचुन्नी लागल हँ। बज्जर खसुआ ओने घुसा खसु। बाप रे बा, हमरा जेना बुझाय गर्मी से हालत खराब होइल हँ। जितने गर्मी तितने मच्छर काटैया। दर बच्चा खसवान हट, ओने हट के सुत वाला है। चल गई मैं। बाप रे, हट हट चल हट, बच्चा खसवान हट। सुते नहीं दे हमरा, सुते नहीं दे, चैन से नहीं सुते दे रात के हमरा। देर बज्जर खसुआ का। बाप रे बा, जितने गर्मी है तितने मच्छर है। की करूँ की करूँ, नींद नहीं आवे हमरा गर्मी में। हम मर जाए, मर जाए हम गर्मी में। ओए my के my, ओ रे बाप रे। आह, my के my. आह, गई my गे, कते गर्मी लागैया। बजर खसुआ भांग खा लै है आ भांग खा के सुते जे है से रात के सुगबुगैबो नहीं करे, सुगबुगैबो नहीं करे। मौगी मरलै कि जीलै कोनो था नहीं है एकरा। भांग खाउ का हमरा करम में सटि गेल। एगो सैह होइ है कि बहू के ख्याल रखल कि हमर बहू सुतल कि नहीं सुतल, कोनो एकरा फर्क नहीं है, कोनो फर्क नहीं है भांग खौका के। गई गई मैं ढोरबा बुढ़बा के देहरी पर पंखा लागल छै। हाँ, ओकरे पंखा में जाके सुत रहल छी। सुत, मर मर जा, मर मर, हम जा रहल छी। कमहर चलि गेलै से नहि कहि। अरे तोरी के, बहु कतऽ चलि गेलै से नहि कहि। हमरा आबैके सुतले छोड़ि देलकै, अपने कतऽ चलि गेलै आ से नहि कहि। किछु नहि हमरा फुरा रहल यऽ, की करू नहि करू से नहि कहि। एकरा कमहर हम खोजै लए जाउ से नहि कहि। आ मिलतै तऽ ओकरा तऽ हम की दशा नहि हम करबै। हम कतहु भाँज लागि गेलै हमरा तऽ, जतेक बुझि रहल यऽ हमरा तऽ एतेक छोड़िके अथी चलि गेल। आ तनाहिते एकरो हम पाँति पाँति हम नहि दागि देलहुँ तऽ फेर कथी भेल? बाप रे बा कते गर्मी लगै है कोई देख नहीं लै। बुढ़वा अकेले सुतल है। माय गे पंखा गनगना रहल है। आइ तऽ सुतबै सुकून के नींद। बुढ़वा चित्ते सुतल है अकेले कोई नहीं है। माय गे माय पंखा गनगना रहल है। आइ मजा से सुतबै, मजा से सुतबै। आहा, बाप रे बाप। हमर मनसा जे पंखा लगेले रहते रात एनाही सुतिए नींद से। आ क्या हवा आ रहा है। नक्षत्रपुर वाली छियै, नक्षत्रपुर वाली ये कनिया। के है? हम छी झुना लाल। ओ भाईजी। हाँ। की बात, कथी ला राति में हल्ला करे छथुन? एहि दुआरे हमरा कनिया के देखलियै हन। नहीं तो एते राति में कैला आइथिन हमरा घरे, कोन काम है से? साथे हम सुतल छलियै। हाँ। से ओ एकाएक बेले निकलि गेली। ओ अगना में नहीं छथिन? नहीं छै अगना में। भैया। हाँ। गर्मी के माने सीजन है, गर्मी में कतौ होते सुतल पड़ल। चलू ने कनिया, कनिया हो कनी साथे कनी। रुक जाथिन बाप रे, चल। कनी रहबै तऽ बढ़िया रहत कनी खोज में। डार्लिंग, ई गांव में लाइट जो कट जाता है ना, बहुत दिक्कत होता है। अभी हम गाड़ी के टायर के नीचे सो के तब बात कर रहे हैं आपसे। अब क्या कर रहे हैं, दुनिया ऐसे है कि साला लाइट तुरंत तुरंत काटता रहता है। आ गर्मी देख रहे हैं कितना है। भाईजी पूरा गांव में खोज लेली, कतौ नहीं दीदी के से तऽ देखलियै। सहिए बात छै। आँय? सौंसे गुबा गेलियै, अखन तक मिललै नहि। सही। तेहन हमर अथी छै भवन। हाँ, हाँ, सही। नहि भैया, चलथिन सही बात घरे। छै। अरे तोरी के ई पागल जेते गप कर रहल छी, के छोड़ा छै से नहि के पूछबा। सुखला हवा छै। आय। सुखला हवा छै ये, सुखला बा। ए, ए बौआ। हाँ झुनालाल भैया। हमर आर उठने। हेलो हेलो डार्लिंग, एगो ककरा हमर से भैया- बतियाइ छी रे? एक मिनट भैया। डार्लिंग, हमर भैया आया है, थोड़ा एक मिनट के बाद हम करते हैं। एगो महिला के एखन देखलियै। बोलै छी कथी कतौ बताइ जाय? दुनिया में ओंघरा के पगला न तऽ गेलै ये सुखरिया। हाँ। ई उठो ना, ककरा से बतियाइ छी? की कहै छी भौजी, डिस्टर्ब नहीं करू, कथी बोलू जे disturb बोले हो? के। ये बउआ। हाँ। कहली हन। हाँ। बमापुरा दीदी के देखलियै या? हाँ। बमापुर वाली के हम नहीं देखलहुँ हन, अहाँ खोजलियै? ये पूरा बउआ। गांव खोज लेलियै ने, मगर मिललै नहि छै। हाँ। धरवा चाचा गांव पर गलहर है, उ बैटिक वाला पंखा लगैले है, तें ने हम राति में हैया बौआ रहल छी, आ उ चैन से सुतल है। धरवा चाचा बैटिक वाला लगेने छै पंखा। हाँ, ओकर बेटा भेज देले रहे। ओ। चलथिन ने भाईजी, देखे जा छियै। ढोलवा काका, ढोलवा काका हो। केने छथिन? कमहर छै से नहि के कमरो तऽ फोप घीच देत हैया छै। हँ। ढोलवा काका, ए ढोलवा काका, अरे तुरी के ई के सुतल छै? ई के सुतल छै? बामा पुराली दीदी तऽ छै। गे मैया, गे मैया, ये ये हे, भूकंप, भूकंप आबि गेल, भूकंप। अरे तुरी के ई तऽ भैया हमर बाबू का बुढ़का भेल हन सरवा रे। ये तनको शरम विचार नहीं भेल ये अहाँ के? बाप देखै रे बुढ़बा के बाप। केना पजिया के सुतल छलै, हैं? की बेसर भेल? मानै आँय? छै। राति में अहाँ सब किया एलियै हमरा अंगना? की बात किया है? एलै? की आ बात है? केना हमर बहु जैते हन? ये इनी आब तऽ आँय? केहन अहाँ के लाज बाप रे शरम नहीं भेल ये? बाप। बेशर्मी नहीं तऽ अरे एकदम की अहाँ सब भेलै? हद। की भेलै? की भेलै? आँय, की हल्ला गुल्ला करै छै अहाँ सब? केना ने हल्ला करियै काका, की बाजै छौ? हमर बाबू के तोरा लग सुतल। तोहर बहू हमरा लग सुतल हाँ, छै? हमरा छोड़ि देने छलै, ई आबि गेल छलै रात। सतनाम श्याम बहू, सतनाम श्याम बहू। आय आय कनिया, एर पिया छिटा बुचा यहाँ के, यहाँ छिटा बिचा किया है? आय बाप रे बोझा बाप। हमरा लग यहाँ सुतल छलै, हमरा पता है नहीं छलै का। आय गे दैया, गे बुझियौ। दैया, बुझियौ। ओ कोनो पजिया चीज ने छलै नहि भरि पाजा लाज शरम धो के पी गेली बमा पुराल दीदी। पजियनियो छलै हमरा? हाँ। आय रे तरी में खाली चीज चुम्मा तुमा खुद लऽ लेलकै, के लऽ लेलकै? केहन हम जे आइ नींद में निभेर भऽ गेलियै से हमरा आइये, पजिया के हमरा मामा पतो नहीं पुराल लगलै। दीदी, अहाँके लाज शरम नहि लागल जे हिनकरा तोरा के सुति रहलियै? कैसन बेशरम छी आइये। हमरा सबके देखब त अपना घर में सुतली पड़ली, अपना घर में रहली, लाइन कटले अहाँ के छिछिए नहीं बवैली धले। तै विचार नहि होइ है आय अछैत जकरा से रहतै आ से भैया बूढ़ लंगाबै जे बुढ़बा लग जाके सुततै का आय? किया एलियै यहाँ हमरा अंगना? की बात है? ओ त हिनका मालूम नहीं छले, आयल छले त। ए कनिया, हमरा की मालूम रहतै? हम की जाने गेलियै? चुप। आँय, हम ओहन आदमी छी? भोर आइ तक रिकॉर्ड है। जिया के जे सुतल रहलखिन हँ बगैर मालूमे में। रे तऽ हम नींद में ओना कऽ देने होबै, बुझलियै? बाप रे बाप। लेकिन हे हो गेल बजल, कथी ने हो बाजल? गेल बजल अहाँ सबके। अरे मनसा, हाँ। तू अपने तऽ भांग खा के पड़ल रहै छी, पड़ल रहै छी भांग खा के। जा, आँय, छुआ। एको राति सोचै छी कि घर में पंखा लागल छै कि नहि? खाली तोरा भांग के गोला चाही। आँय, ओइसे तोरा कोनो लेना देना मौगी मरले बज्जर खसले लकवा। हम कना रहै छियै या गर्मी में? हम कहाँ नहि छियै। अपन गलती तू, अपन गलती, अपन गलती तू कहली, अपन गलती तू कहली। बुझलियै? आँय, आब इएह ई कहब। बेचारी जे है पंखा दुआरे एतऽ पर आयल छलै। उएह तऽ बात आँय, छियै। बुझियौ। हे बामा पुराल दीदी, चुप। कहै छियनि भाईजी, भांग जे खाइ छथुन, भांग नहि खैथुन तऽ चलतै आँय, से तऽ मगर ओकर खाइ पंखा छियै। लगा लेबे के चाही घर में। हिनका कते बड़ा हानि वाला बात भेलै। छत्तरपुर वाली, की कहू अहाँके, रात के जे सुतत, हाँ, बज्जर किया नहीं गिर जाए घर में, ढनढनी किया नहीं बढ़ जाए, लेकिन ई मनसा एक मरते नहीं उठत। भर रात बहिन मच्छर से तबाह, गर्मी से तबाह। देखो देखो पीठी में बाप रे, कते पूरा बड़का बड़का दोदरा फोका दोदरा भरल भेल छै। है का। आय तोरी में। आँय? आय। की तऽ गाली की करै छै काका? तू हमरा सामने वाला करै छै। ए, बाप आइ रे तऽ हमरा देखाबै हन तऽ हम की करियौ? अच्छा, हम सुनू। की बाप। करियौ? मोन जाइ छै तऽ तोरा काकी। बुझा भाईजी, सुनथिन कथी कहै छियनि? आब जे भेलै से तऽ गेलै। आब जाथुन पंखा खरीदथुन, आब दीदी नहि कतौ जतै। ठीक छै, हम खरीद हमरो देबै। राति में सुतली, राति में बौऐले के पूरा गांव हम अहाँके चलते बौऐली। ये बेचारी, हम तऽ मरि गेलहुँ, सड़ि गेलहुँ गर्मी में। मनसा के कते दिन कहलियै यौ पंखा लगा कनिया, दिअ। आँय, सुनू, की ओते कहै छथिन? परेशानी नहि उठाबे के है। हाँ, बजत ना। एहि पंखा में अकेले हम रहै छी सुतल, बुझली? अहाँके ठंडा खाए के मन होत तऽ इएह चौकी पर आयल करब। हाँ, अच्छा। बुझली? तू बच्चे जा, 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 की हे, हे, दिमाग हे, में हाय, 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 हाय। चौमिन दै छै। बूढ़ छोड़ दियौ ना, छोड़ दियौ। भाईजी, झगड़ा नहि करथिन। देखबी तू? हो देखबै, कते करै? लाठी हुरिया देबौ सीधे। तू गैर में पास कर। अरे, झगड़ा लड़ाई केला करै छथिन? अपना बाप के सचबा ना कि हमरा? तो हम सच की ताकत क्या करै? भाईजी, हम जाइ छियै, हमरा नींद आयल है। अभी से अपन फरियाबैत रहथुन, हम अपन जाइ छी। चलू। चलू। कहली कि तो बतबै छी, पंखा घर में लगा देबै ना तऽ हम अपने घर में सुतबै, अहाँ के छोड़ के ई बुढ़वा लंग सुति रहली आके। सुन, हमरो एते अथी गलती केलियै छै से नहि कही। हमरो गलती छै। हाँ यौ दर्शक बंधु, की देखै छी टुकुर टुकुर? आँय, देखलियै ने कोन कोन लीला भेलै? आइयो सरकार, घरमे जे पंखा नहि रहत तऽ घरवाली दोसरे लग ने सुतत? आँय, अहीं कहियौ दर्शक बंधु, गलती तऽ हमरो छलै ने। गलती बुढ़बाके नहि, गलती सरासरी हमर है, किया कि पंखाके खातिर हमरा एते छिछरी पटिया भेली। आँय, अगर यदि पंखा जे हमर घरवाला लगैले रहिते रह तऽ हम केकरो लग ने सुते लए अइतियै रह। ताहि दुआरे दर्शक बंधु कहै छी, जे गलती हम कैली हँ ओ गलती अपने सब नहि करब।